नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृन्द, हमरा सब लग छथि एखन वरिष्ठ अधिवक्ता रामनेक शाह जी। हमसब जे आइ अदालतके एकटा आदेश आयल अछि गंगा सागर के सम्बन्धमे, ओ आदेश की छै ताहि सम्बन्धमे रामनेक शाह जीसँ हमसब बात करै छी, कारण चूँकि आइ ओ बहसमे सेहो संलग्न छलथि। तऽ रामनेक जी, अदालतके आदेश की एलै? अदालत के आदेश ये एलै कि हाँ हाँ अभी जे स्मारक बनबऽ के बात है ने, से रोका कऽ देलकै। अंतरिम आदेश भऽ गेलै। जे मापदंड विपरीत ओ काम भऽ रहल है से देखऽमे एलै तथ्य प्रमाणसँ। आओर ओ जमीन जे 17 18 के किता नंबर है, से गंगा सागर पोखरीके जे डील है से किता नंबर 4 छै। तो 4 किता नंबर से अपने के 5 मीटर मापदंड छोड़ि के, सेट बैक छोड़ि के, जलाशयसँ, नदीसँ छोड़ि के निर्माण काम करऽके चाही। लेकिन एहि दोसर समस्या की है, ई जनकपुर जे छलै, किता नंबर 1 गाँव ब्लॉक जमीन छलै। तऽ गाँव ब्लॉक जमीनमे बसोबास करेलकै जनकपुरके, ताहिसँ पहिनहिसँ ई गंगा सागर छै, धनुष सागर छै। आओर गंगा सागर, धनुष सागरके डील बिना पोखरि नहि भऽ सकै है। आओर ई पोखरि केओ हम खनने छी से बात नहि, बहुत पुरान है। आ गंगा जीके बाहेक ई गंगा सागरके जल पवित्र छै। एकटा गंगा सागरके जलके की छै महत्व कि जते जनकपुरवासी छै, धर्मावलम्बी सब छै, प्रत्येक धर्मावलम्बी धर्म धर्म मन्दिर सब की करै छै तऽ एहिमे जलाशयमे स्नान करै छै, एकर जल लऽ के पूजा पाठ करै छै। आओर एहि जल लऽ के जानकी मन्दिरपर, शिव मन्दिरपर सेहो चढ़बै छै। आओर ई जलाशयके अपनेके बहुत पुरान सबमे आओर कएटा इतिहासकार आओर कवि सब सेहो एकर वर्णन कयल गेल छै। आओर जनकपुर महात्म्यमे सेहो एहि जलाशयके महात्म्यके विषयमे चर्चा छै। चर्चा छै। ताहि अनुसारके आओर एकटा किताबो एकटा राइटर कोनो लिखने छै, तहूमे एकर चर्चा भेल छै। लेकिन अभी जे अवस्था छै जनकपुरके, से दिन प्रतिदिन सार्वजनिक जगह सब, पुरातत्वके जगह सब, जे धरोहर सब छै जनकपुरके, से सब मिटा रहल छै। 100 से ऊपर पोखरि छै, सब मिटा रहल छै, सब अतिक्रमण भऽ रहल छै, अधिग्रहण कऽ रहल छै, सरकारी लोक सब बसोबास कऽ रहल छै। लेकिन गैरकानूनी रूपसँ सब एकरा अतिक्रमण करल जा रहल छै। ताहि हेतु एकटा निवेदन पड़लै। एहिमे अपनेके रामनारायण मिश्रके स्मारक बनबऽके लागी ओहि पुरबरिया पोखरि डीलपर। तऽ ओ कहै छै हमर जगह छै, लेकिन 48 सालके नापीमे ओ जगहके विषयमे लिखल छै कि एहिमे सँ 18 धूर जगह ई पोखरिके डीलमे समावेश करने गरी से कहिके निर्णय छै। ओहि निर्णय बावजूद फेर एके दिनमे ओहि लए की भेल छै, जगह धनी प्रमाण पुर्जा बनने छै आ फेर तुरन्ते ओहिमे नक्शा कोरल गेल छै। नक्शामे चौहद्दी देने छै कि एहि जमीनसँ 17 18 से उत्तर बाटो, लेकिन ओहि लए कोनो बाटो नहि छै। उत्तरमे ई गुठी संस्थानके 24 नम्बर किता जमीन छै। आओर दक्षिण केकर जमीन, पूर्व केकर जमीन, से कतहु उल्लेख नहि छै। कोनो भी नक्शा पास करै छै नगरपालिका तऽ ओकर 4 किला खुलबऽ पड़ै छै। ओहि लए साँच शहर जमीन होइ छै, सदियारके शहर जमीन होइ छै। शहर जमीन होइ छै, साँच सदियारके सही कयल जाइ छै। एहिमे से सब कुछो नहि भेल छै। ओना व्यक्ति सब के सही छै। आओर ई जगह धरोहरके जगह, ई ई अहाँ गंगा सागरके डील नीचेके व्यूसँ, जाहिपर छठ पर्व होइ छै धूमधामके साथ, अपने सब सम्प्रेषण, प्रचार प्रसार सब करबे करै छियै। आओर दशैंके उत्सव होइ या छठि पर्व होइ, चैती दशैं होइ या ई अहाँके अगहनमे जे दशैं, कार्तिकमे दशैं होइ छै, चैते दशैं, ताहिके बाद छठि पर्वमे, सबमे ओहि लए मेला लगै छै। आओर ओहि जमीनमे जे पोखरिके पुरबरिया 17 18 नम्बर किता कहै छै, ओहि कितामे अखनी सीमेंटके जे एकटा बिछायल जाइ छै पूरा रोडपर, से पार्किंग सब बनायल छै। इएह नगरपालिका अनुदानसँ की कयने छै तऽ ओहिमे अहाँके पार्क सब बनेने छै एकदम गाछी वृक्षके एकदम पार्क बनेने छै ओकर ताहिके बादमे पूरा पिच नहि बनाके ओहिमे सीमेंटेके अपनेके जे बिछबै छै जी जी फर्शमे से बनाके आ ओहिपर भजन कीर्तन सेहो छठि मेला सेहो लगै छै ओहि लए आ ताहि जमीनपर अखनी ओकरा डोजरसँ खनिके अखनी खाल्टो खनि देने हइ खनिके आ ओहिमे राम नारायण मिश्राके भवन बनाके आ ओहिमे स्मारक बनायब से कहिके एहि लऽ के किछु वासी सब ओहिके मीचऽके प्रयास केने छै आ ओ जमीन हमर है से कहिके लालो पुर्जा बना लेने छै जेकि 48 सालके नापीमे ई जमीन ओहिमे देल गेल छै दिनमे 18 धूर जमीन मिलबऽके बाद निर्णय भऽ गेल छै निर्णय भेलाके बावजूद एहि जमीनमे अभी ओहिके लाल पुर्जा बना लेलकै पूराके आ ओहिके तऽ ओ दूषित लाल पुर्जा है ओ कहियो बदल भऽ सकै कानूनमे स्पष्ट रूपसँ लिखल है अभियोगके संहितामे मुल्की देवानी संहितामे आओर साबिकोमे एकर संरक्षण करऽवला नगरपालिका सरकारी सम्पदाके नगरपालिका जिला प्रशासन कार्यालय ताहिके बादमे मालपोत कार्यालय नापी कार्यालय एकर सबके अभिभारा छै आ ई सब नहि संरक्षण कऽ के ई सबके मेलोमतोसँ ई पार्क ई स्मारक बनबऽ जा रहल छलै ताहिके हेतु एकटा आम जनताके व्यूसँ अदालतके अनुमति लऽ के आइ निवेदक काल्हि दर्ता भेलै आइ हमसब विभिन्न कानून व्यवसाय पाँच छओ गोरा कानून बहस व्यवसाय केली, हाँ। बहस केली वरिष्ठ अधिवक्ता लायक अधिवक्ता सब सब कोइ बहस प्रस्तुत केली ओहि बहसमे जाके उच्च अदालत श्री उच्च अदालत जनकपुरसँ अपनेके आदेश भेलियै कि जाहि एहि पोखरिके डील क्लियर नहि कऽ के सीमाङ्कन नहि कऽ के सेट बैकके क्लियर नहि कऽ के कोनो पार्क नहि बनबऽके कोनो भवन निर्माण नहि करऽके आओर रोक लगा देलकै ताहि लऽ के एहि निवेदनके जाले टुङ्गो नहि लगतै ई रिट निवेदनके उत्प्रेषण छै जकर टुङ्गो नहि लगतै ताले तक एहिमे कोनो निर्माण काम नहि कऽ सकै छै अच्छा ई ई स्टे ऑर्डरके अर्थ सबमे उहे होइ छै कि के केना होइ छै उएह होइ छै मने अनेक रङ्गके रीट छै चारि पाँच टा रीट छै ने अपनेके निषेधाज्ञा अधिकार परीक्षा ताहिके बादमे उत्प्रेषण परमादेश बन्दी प्रत्यक्षीकरण ई सब रीट सब छै अच्छा तऽ अखनी तऽ आब रीटमे से निषेधाज्ञाके हटा देलकै उत्प्रेषण रीटे होइ छै तऽ सबमे अंतरिम होइ छै स्टे ऑर्डर ओकरे इंग्लिशमे कहल जाइ छै अच्छा आ ओकरे हमसब अंतरिम आदेश कहै छी तऽ अंतरिम आदेशमे कोनो काम न करनु न कराउनु से कहिके सुजीत जी अपने पढ़बे केलिए आ ओहि आदेशानुसार कोनो काम करऽ ला ओहि लए नहि मिलै हइ जाले निवेदनके टुङ्गो उत्प्रेषणके टुङ्गो नहि लगै हइ तऽ ई ई कते दिन लगतै मने एकर समय कते दिन हेतै नहि आब हुनका सबके नाममे 15 दिने म्याद जेतै सूचना आ एकर अन्तरिमके जानकारी तऽ तुरन्ते दऽ दै छै कोनो निर्माण काम नहि करब नहि करायब आ एकर 15 दिने म्याद जारी भेल यऽ तऽ ओ म्याद तामिल होतै ताहिसँ 15 दिन भीतरमे ओकरा सबके लिखित जवाब लगबऽ पड़तै की अवस्था है ओकरा सबके की प्रमाण है आओर थप म्याद 15 दिन सेहो होइ छै ओहि भीतरमे लगेतै ताहिके बादमे फिर पेशीमे चढ़तै तऽ पेशीमे की आदेश फैसला होइ छै ताहि अनुसारके काम करऽ पड़तै हिनका अच्छा अपने वरिष्ठ अधिवक्ता छियै जी जी अपने ई संकेत की कहि रहल छै आ चूँकि अहाँ संकेत- एकर स्वयं एकर बहसो केलियै अहाँ जी की जी कहियै एहिसँ संकेत से ई देखा रहल छै कि लाल पुर्जा दूषित लाल पुर्जा बना लेने डरता है अपने के मालूम है कि नहीं सुजीत जी आब अपने तऽ जनकपुरके वासी छी आओर बहुत दिनसँ ई क्षेत्रमे अपने काम कर आबि रहल छी हम जहियासँ जनकपुरमे छी तहिएसँ देखै छी अपनेके ई अपनेके उत्तरबारी झील जे गंगा सागरके छै ओहोमे शिव मन्दिरके प्राङ्गण जे तोड़ि देलकै से अपने देखने ओहो निषेधाज्ञा हमही लिखने छलियै अच्छा तऽ ओहोमे की भेल छै अपनेके नापिए कार्यालयसँ ओ कते नम्बर उड़ा देने छै आ ओ व्यक्ति उत्तर भरके जन चारि मंजिला तीन मंजिला घर बनलै हुनका सबसँ मिलके ओनी एको कनमा नहि लऽ के सड़कके दुनू साइड लियऽके चाही मापदण्ड लिअ चाही दुनू साइडसँ सड़कके फैल भेलै तऽ लेकिन से नहि लऽ के ओनीसँ मेलो कऽ के एनीके प्राङ्गण कते नम्बर उड़ा देलकै नापी सकासँ ओहिमे हम जाहिरियो लिखलियै जाहिरी सब दर्ता नहि केलकै दर्ता करऽमे चासो नहि लिखलकै आ ओहिमे पत्रोचार केन्द्रीय नापी कार्यालयमे भेलै ओहोमे एकरा सबके बुझऽके बात रहै एस पी सेहो ओहिमे संलग्न रहै कि एस पी कार्यालयसँ बुझने कहिके के कसो भएको हो, लेकिन ओहूमे अन्तिम अन्त ओ निषेधाज्ञा जारी भेलै आ सड़क तोड़िके बना देलकै। तऽ ओहिमे हुनका सबपर ऊपर अवहेलना मुद्दा सेहो हम रहियै लिखने अपनेके ताहि ढङ्गसँ। ई तऽ उत्तरबरिया डील तऽ कब्जा कैये देलकै, सार्वजनिक जे धरोहर जे गंगा सागरके डील मीच देलकै आ रोड फैल कऽ देलकै, लेकिन उत्तर भर फैल नहि कऽ के सारिक ये सांस्कृतिक सम्पदाके पुरातत्व विभाग संरक्षण करै, जे ए डी पी सँ अपना सबके प्रोग्राम जे एलै सड़क निर्माण करऽके, ताहिमे सब बात लिखल छै, ओहिमे समझौते भेल छै पुरातत्व जे मान मठ मन्दिर तकरा अहाँ अथी नहि कऽ सकै छियै। संरक्षण करऽके है, ओकरा मीचऽ नहि सकबै, लेकिन एहि लए सेहो मीच देलकै। तहिना अखनी स्वयं वएह बात पूर्वरिया डीलमे भऽ रहल है। पूर्वके जे डील है किता नंबर 4 आ पोखरीके गंगा सागर पोखरीके किता नंबर 1 छै, तऽ 4 नंबर डील छै, बिना डीलके तऽ पोखरी भइए नहि सकै छै। तऽ ई 4 नंबर डीलेमे ओहो किता नंबर जे 18 अखनी दर्ता देखबै छै, से ओ किता नंबर 4मे ओ समावेश छै। अपनेके नापीके 2024 अथी 45 46 के जे नापी भेलै शहरी नापी, तहूमे ओ निर्णयमे लिखल छै, नापी कैफियत महलमे नापीके फिल बुकमे लिखल छै कि 48 को फलाँ यति मितिको दर्ता नम्बर यतिको निवेदनको निर्णय अनुसार सो मध्ये 18 धुर जग्गा किता नम्बर 18 को 18 धुर 1 कनमा जग्गा मध्ये 18 धुर जग्गा पोखरीको डिलमा समावेश गरिएको छ। अपनेके निमन पते तऽ ई फिल बुकमे सेहो छै लिखल। अच्छा जी जी। तऽ फिल बुकमे लिखल अनुसार जब लिखा गेलै, निर्णय भऽ गेलै नापीके, तऽ ओ फॉर नमरी केना हुनका सबके नाममे भऽ गेलै, विपक्षीके नाममे निवेदन केना के दर्ता भऽ गेलै, तऽ ओकरे दूषित दर्ता कहै है। आ दूषित दर्तामे कहियो भी ओकर हद मियाद नहि लगै है, आ ओहूमे सार्वजनिक सम्पत्तिके संरक्षणमे ओकरा केओ उजरी कऽ सकैए, अनुमति लऽ के, अदालतके अनुमति लऽ के उजरी करतै तऽ ओ बदर भऽ जेतै, दर्तो भेल रहतै तऽ ओ बदर भऽ जेतै। तऽ अपने सबके लगै छलै जे स्टे ऑर्डर हेबे करतै? जी जी, हम तऽ ढुक छलै कि स्टे ऑर्डर होबे करतै, हमरा बुझाइ बेसी मेहनतो नहि करऽ पड़तै बहसमे। आ हमसब जे बहस केलियै ओहिसँ कन्विन्स भेलियै, बेंचो कन्विन्स भेलै आ बेंच सकारात्मक भेलै। वास्तवमे यो सम्पत्ति तऽ दुरुपयोग भइ राखेको छ र यही रामनारायण मिश्राको यही डिलैलाई तोडेर म पनि त्यो बाटो हिँडेको छु श्रीमान सहेली, कहलकै। हामी पनि यो बाटो हिँड्छौँ, हाम्रो गाडी गुड्छ यस बाटोबाट। हम कहलियै श्रीमान हमरो गाडी ओहिमे अहाँ कभी कभी क्रॉस करै छी। आ ओहि लए ई जे स्मारक बनेतै तऽ लोक गंगा जीके आरती होइ छै पश्चिममे, दर्शन करतै कि रामनारायण मिश्राके दर्शन करतै? पार्क तऽ कतहु बना सकै, ओकर रामनारायण मिश्रा ठीक छै प्रतिष्ठित लोक छथिन, तऽ कतहु दोसरो ठाम कतहु पार्क बना सकै, स्मारक बना, एहि गंगा सागरके डीलमे बनेतै से बात नहि। एहिसँ पहिनहु अपनेके जानकी मन्दिरके जे फुलबाड़ी छै, ओहि फुलबाड़ीमे दुर्गानन्द झाके स्मारक बनबैत रहै, समिति गठन रहै, राजेश्वर नेपाली ओकर सेहो रहै सदस्य, ओहिमे हमही नहि सदाके लिखके हम ओ ओहिके मने कहऽके मतलब ई जे जे सम्पदा सब छै बचाबऽ के लेल अपने शुरुए से लागल नहि लागल छी। जेना ये हमरा घरके पछाड़ीमे पोखरि देखियौ ने, इहो पोखरिके मिचित रहतै, अहूमे हमसब सब वकील सब फ्रीमे एकर निवेदन लिखके बहस केली, एकरो संरक्षण केने छी। लक्ष्मण सागर अपने के लगैया जे चूँकि ओहिमे तऽ नेपाली कांग्रेस के बड़का बड़का नेता सब लागल छै, देखल जाओ तऽ ओहिसँ चूँकि गृह मंत्रालय उम्हरे छै, तऽ ओ बुझाइ छै जे ओ संरक्षण हेतै। देखल जाओ एहिमे गृह मंत्रालयके काम नहि छै, एहिमे हमहूँ ओना नेपाली कांग्रेससँ आबद्ध छी, ताहिसँ मतलब नहि, लेकिन वास्तविक संरक्षणके बात जे अबै है सम्पत्ति सम्पदाके सांस्कृतिक सम्पदाके, आब जानकी मन्दिरके ओ मीचऽ लगतै तऽ तखनी की करबै हम अहाँ? जी जी। तखनी ओ ओहि स्तरपर हमसभ एकटा कानून व्यवसायी छी, आ कानून व्यवसाय हमसभ आरो वरिष्ठ हमरा सबके सर्वोच्च कहलकै माननीय अधिवक्ताके कार्यालय बार काउन्सिलसँ, अब तपाईँ वरिष्ठ हुनुभयो, अब नेपालको संरक्षणको लागि के के गर्नुपर्छ त्यो भूमिका तपाईँहरूले खेल्नुपर्छ। तऽ हमरा सबके तऽ स्वयं नेपालो सरकारके तरफसँ महान अधिवक्ता, ताहिके बादमे सर्वोच्च अदालतके सामान्य प्रधान न्यायाधीश सम्पूर्णके बात एलै कि अहाँ सब वरिष्ठ भेली तऽ आब अहाँ सब एहि समाजके कल्याण केना होतै ताहि तरफ सेहो लागऽ पड़लै। ओ तऽ हम पहिनेसँ लागल छी जे सार्वजनिक सम्पत्ति छै संरक्षणके लागि हमसब तत्पर कहियो भी रहबै आ ओहिमे हमरा सबके बहस भी चाहबे करी, जरूरी नहि हइ, हमसब फ्रीमे ओहिमे बहस करै छी। सब वकील बार एसोसिएशन हमर लागि पड़ल छै। अच्छा, ई बचाबऽ के लेल जे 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 हमर बार एसोसिएशन जे छै, नेपाल बार एसोसिएशन जनकपुर, ओहूमे मानव अधिकार सम्बन्धी हमरा सबके संरक्षणमे अबै छै। हमसब वकील हमरा बुझाइ नेपाल बार एसोसिएशन जनकपुरके बिहान मदद मङ्गतै तऽ जम्मे वकील हम खड़ा भऽ सकै छी, तेहन अवस्था है हमरा सबके बार एसोसिएशनके। ओ एहि लए सरकारसँ हमरा सबके नहि मतलब है। अपने देखने होबै सुजीत जे ज्ञानेन्द्र जे अपना हाथमे जे अपदस्थ कऽ देलकै नहि सरकारके, तऽ ओहूमे जे संसद ई अखनीके संसद मंत्री सबके बहस कऽ के बंदी प्रत्यक्षीकरण सबके थुनामे रहि जी जी हमरा याद तऽ हमसब फ्रीमे बहस केने छी, हुनका सबके छोड़ेने छियै। आ अपनेके ई जे सी के राउतवला पार्टीके सेहो पकड़ै छलै तऽ हमसब फ्रीमे छोड़ेने छियै। माओवादियोके समयमे माओवादीके जे पकड़िके थुनै छलै सरकार, ओकरो सबके हम फ्रीमे हमसब वकील सब बहस करै छलै। ताहि लऽ के ई पार्टी पॉलिसीके बात नहि छै, ई सार्वजनिक सम्पदाके बात छै, संस्कृतिके बात छै। ओहोमे हम नगरवासी छियै जनकपुरके, उप महानगरपालिका जनकपुर छै से हमरा सबके सेहो छै। नेपाल अधिराज्यके कोनो भी ठाउँमे हमरा सबके बहस पैरवी करऽ पड़तै तऽ हमसब निश्चित रूपसँ ओहिमे मददगार रहबै। अच्छा, ई वकील साहब एकटा ई आओर फेरसँ कहि देल जाउ जे स्टे ऑर्डर भऽ गेलै, आब यदि कोनो प्रकारसँ निर्माण काज हेतै तऽ निर्माण काम भइए नहि सकै। स्टे ऑर्डर भेलाके बादमे निर्माण काम करतै तऽ हुनका सबके सजाय भऽ सकै। ओहिपर फुल पुलिसो जा सकैए, रोकतै। कानूनके नहि मानतै तऽ एकर मतलब अहाँ कानूनी राज्यके मान्यता नहि दै छी। सरकारमे बैठल छी, मानि लू ने सरकारेमे बैठल होता कोइ, लेकिन सरकारमे बैठके अपना ही कानूनके नहि मानबै तऽ ई जनता केना मानतै कानून? हम वरिष्ठ छी, हमही नहि मानबै, अपने पत्रकार नहि मानबै आ मंत्री सब नहि मानथिन तऽ कनि निमन बात नहि भेलै। ई नेपालके तऽ कानूनी व्यवस्था खल्लो भऽ जेतै आ ओहिमे सजाय होतै तऽ बिहान समस्या पड़तै सेहो। जी, आ वकील साहब अपने बहुत रास जानकारी देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनोके सुजीत जी, अपनेके मीडिया मार्फतसँ हमहूँ बोलऽके दू शब्द मौका देली तहूके लागि अपनेके धन्यवाद दै छी, ई मीडियाके धन्यवाद दै छी। ई छलथि है वरिष्ठ अधिवक्ता रामनेक शाह जी, जे एखन जे आइ जे अदालतके जे आदेश एलैए गंगा सागर पर जे निर्माणाधीन स्वर्गीय रामनारायण मिश्र जीके स्मृति भवन छै तकरा रोकक, माने रोकक स्टे ऑर्डर केलकै एखन तत्काल रोकऽके लेल। आ ताहिके सम्बन्धमे जे ई स्टे ऑर्डर भेलै की आ ओहिठाम समस्या की छै ताहि सम्बन्धमे ओ जानकारी दऽ रहल छलथि हेँ। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।